यदि सर एकटा टीचरके रूपमे, एकटा जनकपुर वासीके रूपमे हुनका केना याद करबै? सर, जनकपुर क्षेत्रमे कहल जाओ तऽ गणित विषयमे सब हुनका एकटा एकटा विद्वानके रूपमे लेने छथिन। हिनकामे देखलियनि कोनो राजनीतिसँ विशेष लगाव नहि छलनि। अपन विषय वस्तु पढ़ाउ, ओहि सम्बन्धमे शैक्षिक केना स्तर हेतै, शैक्षिक वृद्धि केना हेतै आ जनकपुरोमे शिक्षा बढ़िआँ हुए, हुनकर जे सब दिनके मनसाय रहलनि से जनकपुरमे गुणस्तरीय शिक्षा होबक चाही। ताहि क्रममे आओर सब ओहिठाम कार्य करबे केलखिन, अपन नियमित क्लास लैते छलखिन हेँ। अच्छा, धनुषा ई विज्ञान अध्ययन केंद्र जी, विज्ञान सर संगे मिलकर जी जी विज्ञान अध्ययन केंद्र में वो अध्यक्ष के रूप में काज केलखिन। आ S N T sir principal के रूप में, तेने हमहूँ रही ओहिमे संगमे आओर सब सर रही, तऽ बहुत सौहार्दपूर्ण में। अच्छा, ओ केना योजना भेलै? चूँकि जनकपुर में तऽ हमरा विचार से पहिल पहिल जी हाँ, जी जी बीपी आ जनकपुर के यदि छोड़ देल जाए, हाँ, हाँ, प्लस टू में पहिल स्कूल कहल जाओ कि कैंपस में पहिल वएह छै।